म्या म्या गे, म्या गे, म्या गे, की भेलो म्या गे? गई गौ तोरी में की भए गेलो गे? यो भगवान ये छै ने पानि कहो कखनी के छिया नहीं छी। म्या गे, गे म्या गे, एना आँखि खोल ने गे, की भए गेलो गे? हाँ हम बाजार गेलियै ताबत तू कथी लए एना बेहोश भए के खसल छी? बाबा रे, की भेलो तोरा आगे? सबटा दुख भगवान झाड़ि बाहरि के हमरा कपार पर दए देलकै। कल पंचायती पर सात टोला लोग जनरेटर ये लगे कल की है तो ने। देखी तऽ पंचायत ककरा पर पंचायती बैठतै गे? तोरे हमरे। देखी तऽ हमरा तोरा पर केकर की बिगाड़ लिया, हमरा तोरा पर पंचायती बैठेतै गे? हाँ? अब तऽ घर से बहुरिया भागि गेलै के कतन कतऽ। तो यहाँ एना टेंशन बोइ के तू बीमार पड़ै छी, हमरा भात नहि नीक लगैए खाय लए। देखी तऽ तरकारी लेली, चिकन का चिकन का मरचाइ लेली, कहलियै बढ़िआँ से कहबै मायके बना, आ तो एना करबी तऽ हम जीबै के ककर मुँह देख के रहबै गे? देखी तऽ ककर मुँह देख के जीबै गे? कल हम मारतो की के मारते? केकर कर्जा के मारते? के केकर कर्जा हम केने छियै मारते के? जनरेटर रे कहे लगे जे कि राम खेलन का तोरा बड मार मारतो काकी। ओकरा सपरि गेल छै ओ सार छै ने, सौंसे टोल बिरनी बिरना पुरै छै। आइ हमरा पैर बैठल रहै तऽ चौक पर कहै छलै हँ रे राम खेलना बो भागि गेलो रे। एक दोपहर बैठ के आते कहल के हमरा खाली ओतबी कहै छै तोरा दुए महीने के मारि लगतो मारतो खाली भगा देतो। अते लोक के बो भागि गेलै, कते के बेटी भागि गेलै, कए लेलकै अपना पसन्द, कहाँ ककरो कोनो गजन करै छै आ कोनो पर पंचायती कानो कान ने लोक बुझऽ दै छै। हमर घर के बात ई सार सौंसे टोल बिरनी बिरना पुरै छै, एकरो हाथ हेतै ओहिमे, एकरो हाथ हेतै। अपने दिशा से जनरेटर रे। हाँ? अपने दिस से कहलिए बौआ ये हमरे दिशा बजियो कनी नीक कए दियौ हमरा। ये कहै ने छी जनरेटर हमरे दिसन छौ, माय ओकरा नहि चिन्हने छी तू? ऊ सार एक नंबर के हरामी छै गे, मौका के फायदा उठबै छै, मौका के फायदा। कहलकै काकी तू टेंशन नहि ले काकी, हम तोरे दिस छियौ, तू जा कभी ना। हाँ कहै मे ओकरा नहि लगै छै पैसा, सपोर्ट करतौ तोरा आ तोरा कोठिना काटि देतौ ने, गर्दन किडनी निकालि लेतौ, छुच्छे ठठरी पड़ल रहतौ। से छै सारू, ओकरा हम चिन्हने छी। केना करबी बौआ रे, केना करबी? भागि जेबौ हम कतौ। भागि जेबै हमरा लग। फेर तोरा छोड़ि देबौ तऽ तू तऽ मरि जेबही गे। केना करबी, बात के विचार करऽ पड़तौ ने। चल जे हेतै से देखल जेतै, जकरा कोइ नहि छै ओकरा भगवान रहै। माय गे, हमर तऽ कोनो कमी कमजोरी नहि छै, आसमाने पड़ि जेतै दर्जी कते सीतै, जे हेतै से देखल जेतै, भगवान सब पर छै। कोनो अथी काकी हैया भैया राम खेलन भैया एला। हाँ रे। ए गे पंच सब एल छौ, कतऽ बैठेबी? दुआर पर बैठेबी कि ओतऽ फुलबाड़े में बैठतौ? चुप ना तऽ यार, अच्छा एहिठाम बैठा दे। कहीं न कहीं नीचे में बैठे छी ना, नीचे में बैठे छी हम। बुआ ए तू एहि पर ओते नहि चासो दे, खोरही नहि जाय एरो, एहिमे हमर गलती छै जानि कऽ तऽ भागि गेलै। आ ओकरा संगमे गू संगमे लगबी छिटका पर, तू कथी लए हमरो इज्जत के धजिया धजिया उड़बै छै? आ केहन तोरा सुरता पड़ै छौ ओ बात सबके? एरो आइ न कुछो छै तऽ नंगटिया साथी रे, नंगटिया यार रे रे, एक ठिना खाइ छलियै, एक ठिना सुतै छलियै, एक ठिना हगै छलियै, मुतै छलियै, खलाइ छलियै, पोखरिमे नुका चोरी खलाइ छलियै रे। की गे, एक समय में ओकरा कहलियै गो पार्टनर, उ नहि छौ लड़की नीक, उ लड़की नहि छौ चले वाला। अरे तऽ हम की सोचलियै जे तऽ दुलारी दुलारी करके ततेक ने फुला देलको ने जे वो पसारी माँ हमर पार्टनर एहन ही अकर सौंसे टोल में पूछी की। सुनब सुनतो बनल लोग सुन। खून दे वाला रहिए गे, एकरा बदला में हम खून दे वाला रहिए। सुन हे लोग सुनते। आय आय कतऽ गेली आय, उ बदला यार चुकेबो। सब भजन बड़का गाछ तर में बैठेबो पंच सबके। एरो बौआ कनी मनी पैसो लए कऽ बा तू एक रती सपोर्ट के आदमी तऽ चिंता नहीं ले, तोरे दिस छियै हम, चल ना तू एको पैसा चिंता नहीं ले, हम तोरे दिस छियै। की गे छाती ठोकै छै या तऽ हम तोरे दिस छियौ, हाथ बतबै छै ओना। अरे तऽ पंच पंचायती बैठते ओना या बैठतेबो कोनो ओना आँखि दिस। नीक से बज न बौआ, हमरा और दिस रे। ना। हाँ गे लोक सब कुछो बजबो करै छै रे। लोग सब गो बाबू, लोग सबके बात पर हम जवाब दे सकबै? काल्हि खना जवाब दे दियै, अकरे काट, अकरे काट, पकड़ पकड़ कऽ। पहिले कहै कि रामखेलना के बिल्कुल हार पाँच देबी तऽ तोड़ि दै के छै। आ बुढ़िया दे तते लोग सब बजन के एकर केस काटि के आयल छै नटिन अंगना मे, तना तना बजन। गो बाबू हे, कान देल नहि जाइ छै गो, से टोल कान नहि देल जाइ छौ। जनो जाइ छै हे बकरी ठोकल गेलियो ने, तते लोग रहो गाछ तरमे बैठल मौगी सब, आ तना तना बजो ने। को बाबू रो, नहि रहल जाइ छौ, नहि रहल जाइ छौ। एक रति हमरा नहि बाप छौ। हम चल ने तोरे दिस छै, हम चल ने तू। देखी अंगुरी देखी। चल ने तू तोरे दिस ने चल तऽ फेर न जा नेटरा। अरे बुआ, कोन जन्म के बदला ले छी तू हमरा? सौंसे टोला एक तो ही लगे ना छी रे। नहीं रे पार्टनर, ओहन आदमी न चोरे हम। रसे रस बजना रे, सुनते मना छै लोग से। लोग तऽ आब सुनि गेलो, सौंसे टोल के 4 गाम के लोग, 10 गाम के लोग सुनि गेलो, राम खेलना के बहुरिया रंडी छलै की छलै, उड़ैड़ गेलै। मैं गे आप की रहलो के जाइ छो, मैं बिक मार के आगे मर जो बैरेज में कूदे जो। हेले भेले, उ नाटक नहि कर, ओतऽ चल, ओतऽ जे करऽ पड़तै ने हम छै ने, तू कथी लए कानै छी? आप नहीं रहलो ये। के कहलियन तोरा काकी, हम कहलियन तखनी आयल छलियौ तऽ। मैं ये कोटो भी जात नहीं रहलो। अरे चल ने, जे हेतै से तऽ हम छै ने। ए दुलारी। देखै छी, वएह दुलारी तोरा, वएह दुलारी तोरा एखनी दशा केलको। एना एना वएह दुलारी तोरा फेर उ दशा करतौ। मुंह बकै छै राम के लागे रंडी तऽ आब की रहि गेलै सुने लगे, की रहि गेलै सुने लगे? नहि कान न। गे हरा संगनी छोड़ के गेली गे, कलंक लगा के गे, कतौ ननी गे तो गे। नहि कान, जे करे को मरि करे। नहि कान बाबू। धानो गेलो, धरमो गेलो गे, नाथ के पगो ने गेलो गे। ऐसे नीक तऽ माय। अरे की भेलै, की भेलै भैया, कथी लए कानै छै? नाम खत्म कए देलको गे। काकी, सुनने रहियै बैठकी पंचायती पंचायती वाला कोना भए रहल छै? नहि होइ छै बौआ। के फुलबाड़ी कहना रे बौआ तोरा रे? आ जनरेटर सबके कहना फोड़लक हे। की? जनरेटरे हमरा कहलकै। ओना हमरो था रहे ओहिना काका आरके बात केने रहे, लेकिन चुप। सबके जनरेटर कहि एलै तऽ छोड़ा उड़ी बीड़ी लगा के राखि देलकै गे, पछिया में जाके सलाइ बारि देने। ले आबऽ तऽ आबऽ, हम सब जाइ छी, देखै छी केना। गाछी लै छौ बैठल। अच्छा हेतै, आब। रे बौआ रो। हाँ। रो न, सुनिए। की भेलै? बड़े कह हमर कोनो गलती छौ? एना सुना ने, वएह खातिर हमरा आरके ओहि दिना सब गोरा बैठ के बात केलियै जे आब तऽ तोरो समस्या भेलै। आखिर नहि मे तोहर गलती छै, नहि बुढ़िया के गलती छै, केकरो गलती नहि, समाज के गलती एहि छै। समाज में छियौ ने हमे, कहियो हमर माय झगड़ा केने हेतै ओकरा? वही खातिर सब लोग विचार केलकै जे रौ राम खेलनो एकटा नीक प्रतिष्ठित आदमी छै। पूजा नाम रहै ओकर। हैं? आ कनियो ओकर नीक एहिठिना आबि के ओकरा दुलारी बनेलियै अपना मन कनियो से। जे छै ओकर नीक घर खानदान के रहै, ताहि लए कऽ लोग विचार केलकै जे एक बेर ओकरा सब गोरा बैठ कऽ ओहि छोड़ाके समस्या की छै समाधान कए दही। आब तऽ ओ जानि कऽ चलि गेलै, तऽ ओकरा की करऽ पड़तै? वएह एतै घुरि कऽ ओकरे राखतै कि दोसर बियाह शादी फेर राम खेलन करतै? ओहीके लेल जे छै ने तोरा लोग जे छै ने से बैठेना छौ, आओर कोनो बात नहि एगो छै। जे बौआ कहली ने, अखनियो एतौ ने तऽ हम राखि लेबौ ओकरा। अच्छा ठीके, तऽ वएह खातिर हम सब अथी केलियै आ सुनलियै जे तू तऽ मुल्की खोज तलाश केला, भेटलै एगो नहि। बाप दिल से प्यार करे। हमरो आर के छौड़ो सब जते छलियै ने गाममे, इंटरनली जे छै ने लगभग लगभग बाहरो बाहरोमे बहुत जगह फोन केलियै, बहुत जगह पता लगबैके कोशिश केने छियै, नहि भेलै। तब लास्टमे हम सब समाजमे एक बेर सब गोटा विचारलियै, युवा सब सेहो आ प्लस भर भला आदमी सेहो विचारलियै, एक बेर बैठ कऽ एहि चीज पर छलफल कयल जाय, कियाकि अपना गाम समाजमे एहि समाजमे एहन एहन कइयोटा केस भए गेल छै। हर हर गाम आब से तऽ एकदम- अगाड़ी नहि है कहि कऽ ताहि लए कऽ मात्रे ई बैठकी भेल छै। तऽ एहिमे कोनो तोरा आरके चिन्ता लैवला बात नहि छै जे हमरा आरके जेबै तऽ लोग की कहतै, लोग की नहि। लोग तोहर सब समस्या बुझै छै। भोर के भोला है, साँझ के चलि आबै छै ने ओकरा भोला। चलि एलै तऽ अखनियो वएह सब खातिर चलि गेलै विचार वएह करऽ 2-4 दिना ने भेलै, लेकिन हम अखनियो राखि लेबै हँ ओकरा। तऽ वएह सब खातिर बैठना 10 आदमी भरभला आदमी बैठल छै जे की कयल जाय, एतै तऽ ओकरा स्वीकार करल जाय फेर की नहि आबै वला छै कि की करतै, से तऽ जे भी बैठबी तबे ने छलफल हेतौ। मारते पीटते नहि ने ओहिमे? कुछो ने कोइ करतै, मारतै कथी लए ककरो? एहन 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 और आदमी के घर में घटना भेल अपना गामे में, तऽ ककरा के मारतै? ले आबऽ तऽ आबऽ, हम सब जाइ छी, देखै छी केना। गाछी लै छौ बैठल। अच्छा हेतै, आब।